करूंगा, हो इसके चरणों में हरदम रहूंगा, भाई बोलेगा तो उसको झरकाऊंगा, हो बाबू बोलेगा तो उसको झरकाऊंगा। अरे सरबा नहीं तर हाँ, बाबू कुछ बात हो तो तू हमरा झरका देबी, नहीं भाई कुछ बात हो तो भाई के झरका देबी। के समझ लेलही तू रे? काहे नहीं झरकाएंगे? आय बाबू के चरणों में चारों धाम होता है। आय आय आपका चरण में क्या होता है? क्या होता है आपका चरण में? अच्छा आय? तो खूब देखा ले बहू के लुका, खूब देखा बहू के लुका। लुका लुका का देखा देखाएंगे? ई ना हो लुका देखाबते देखाबते एकरा गर्भ से लुक के पैदा ल ले। हैं। आ एक दिन जाके बाबू घर में हंसनी खेलनी आगू आओ, बाबू के डीठ मोठ पाछू जाओ। हाँ। बाबू के हंसनी खेलनी आगू आओ, उतार ले। बाबू के डीठ मोठ उतार ले पाछू नजर गुजर, उतार ले, उतार ले ना। बाप रे बाप, जना लागे है एगो हमरे बहु नहीं की ककरो नहीं। हैं? बात करैया हमरा बादाम गाड़ ताके पर के नहीं की भऽ गेलै अचानक? की भऽ गेलै? की भऽ गेलै? आरो हमरा बहुत एकदम दुख पड़ गेलै की? बड़का छोरा के आ छोटका छोरा के किया ने घर में ढुके दै छी? किया तू ओकरा भगबैत रहै छी हर हमेशा? किया किया ढुके देबै? किया ढुके देबै? अखनी हमरा लया लोग तार बहु आयल हन का आ हन हना के बिना पूछले घर में ढुक जेतै, बिना पूछले। आय आरो तू तऽ बुझबे करै छी ना। नहीं, बिना पूछले नहीं पूछते, एकरा से पूछ के पूछ ढुकते घर में। हाँ, मेरे इजाजत के बिना घर में कोई नहीं घुस सकता हाँ, है। तो तोरा अधिकार है, सबके तोड़ के आए, ढाई के नाश कर। भला भला। हाँ, खंती, तोड़। खंती ला। आय, तू हाथ तोड़ दी, तू तोड़ दी। आय, हाँ, तो टाटा मचा देबै। तोड़ दे, टाटा मचा देबै। हे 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 हे, हे, तोड़ दे, सबके ढाई के। घर बना दे, ढाई के। हाँ, का बोलते हैं? काट देबो सीधे। सबटा मझिला काट काट देबो, हम कथी बजला करबा? कथी बोले छी? क्या बोलता है तू? होई कले तोरे घर हमर घर नहीं है, तू हट गाड़ी बहु के बहु देख के तुमको जलन हो गया? हम दुनू भाई जे डरबै है ना तो बोआल घुरबे बतू नहीं। हाँ? अरे तुम्हारा समय होगा तब ना विवाह शादी होगा। हाँ? घर के दीवार के रखने है दोनों भाई जी, हम कुत्ता बिला बड़का भाई हो गया पथेरिया टाइप के, इसको बियाह नहीं हाँ होगा। हाँ हाँ। तोहर विवाह भऽ गेलौ, तोरे घर छौ। हम मझला भाई हुए तो हमको हो गया, तुम छोटका है तो बाद में ना होगा। हो गया तो एडजस्ट करो, एक घर बनाया है बाप तो एक घर में एडजस्ट करो। कथी एतक मतलब कथी? तो हमरा अपना घर में ढुका लियो। हाँ तो की आ सबसे बड़ा बड़का दोगला ई है, बड़ा दोगला ई है बात। फिर फिर हम- हमको बेटा को जन्म दिया, देखी घर बनाया, तीन घर बनाना चाहिए अरे ना। इतना हल्ला काहे आप लोग कर रहे हैं? देखै छौ? दिमाग उमाग नहीं है? हल्ला नहीं सब कर मतलब तीनों की भाई अपने में अपने आपस में लड़ ले, लड़ ले, आ बाद में हमरा दोगला कह दे। किच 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 करता रहता है। सबसे बड़का हम दोगला छी ने रे। कथी ले हम बियाह शादी किए? आज कथी ले किए? शौक पूरा करने के लिए ना, आ से शौक में बाधा आके बीच बीच में डालता है दोनों। अरे तू तऽ जानबे करै छीही, आ छीही तू तीन भैयारी, अच्छा एकेटा घर तऽ उहे में ने मिल बहबेर कर अभी रे सब गोरा। हाँ, हाँ तो बोल हम कबे जाले कहिए जाले? हाँ अरे हम कहाँ कहै की छियौ? कहे हम बिछा में जाके बैसबै? हाँ, क्या जेबै। बैसो गेलै हम डेढ़ आइ बजे तू उठलियै। बियाह केल हन, काल्हि हमहूँ बियाह करबै, एकरो बियाह होतै, तीनू रे। के घर में रहबै। रे बियाह करबे तब ना तोरा घर हेतौ। हाँ, बियाह कर ना तकर बाद घर के बारे में सोचिया। हाँ तो के बनेतै घर? के बनेतै? अरे कमा खटा के देबी हम बनवा देबी। हाँ और बनवा कुछो कमा खटा के बात करैया हमरा नहीं करैया। हमरा ई में दोषी किया दै छै तू? तू सबसे बड़का दोषी छा, दोषी। देख जा तीन गो के जन्म देखै जा। तीन गो बेटा था, तीन टा रूम बनेता है, अलग अलग रूम रहते, सब अपन अपन रूम में आराम करते। ई एकटा घर जवानी है, तीन टा बहू एते हवा उड़ गेली। रे हम किया कहबो ककरो बौआइ ले? हाँ, कोई हमरा एगो रुपैया देने छै फुटल कौड़ी एहि घर बनबै में? हाँ, कोई देने छै? बात करे छै तू हमरा ना? हाँ, हमरा दोषी ठहरे बारे। आउ ने त की वो एगो घर बनेलो हम अपना बलबूते रे, हम अपने पैसा से कमा। उहो नहीं बनित हा, फुटपाथ पर रहते, जब बनले हा त तीन गो बनित हा। त ठीक छै, ठीक छै, हम तीनू के नहीं रह देबो घर में, अब तीनू के नहीं रह जा, देबो। हाँ। जा। मेरी नई नवेली बहू कहाँ जाएगी फुटपाथ पर? अरे जहाँ जाए के हो तहाँ जो, अपन कमा खटा के अपन बना गन जो। बाबूजी बेलाना है तो नहीं। दोनों को बेला दीजिए, हाँ, हम दोनों आदमी घर में रहेंगे। सुनू ना, कहू। अब कतऽ जेबी हम? कतऽ जेबै? बात तोरा करू। काल हुआ आबै छै, हाँ। कतऽ जेबे करै? जनेर खेत में जेना हम दुनू भाई जनेर खेत में रहै छियै, तेना एकरो जनेर खेत में ऐसा रहै। बात थोड़ा ही हो उड़ी सकलै। बाजी रे, उड़ी हमर घर बाबू में माय ना धिया तिलक पुता के है। पैसा देले है, हाय। हम घर छोड़ के हाय, कतौ नहीं ककरो जेबै। नहीं एहिमे जाबी, हम्म। ककरो नहीं जाबा दही देबो हम। हम चल, चल नहीं सकलियै एतऽ से, हमर बाबू माय के पैसा देने तिलक के, आ हम एतऽ से नहीं जेबै। कल घर में रहबै तऽ के हमरा भगा दै छै। बाप रे, श्याम बनेलहुँ, हाँ, तोर श्याम बनेलहुँ। हाँ, हमर श्याम बनेने है कमा के। हाँ त बना के तो ढुक के देखा, ढुक के देखा। छलमल छलमल करैत रहे, छलमल छलमल करैत रहे। आइ काल्हि के लड़का बने। हम उहाँ के झाक ई तोड़ि रहि देबै। गेल देखा जा। छलै, इहे रहि गेल छलै, इहे रहि गेल छलै। फरिया लेबै हम सबसे। कहते हमर घर लाहे तऽ हम बुढ़बा के नहि छियै। फरिया लेतऽ, हाँ, तऽ फरिया लेबै तऽ हाँ, हाँ। फरिया लेबै तऽ फरिया लेबै। देबो आइ सबके। टंगारी लऽ के काटि देबो। क्या इहे बुझलियै? टंगारी ले हम तिनका काट देबै। काट देबै। काट देबै। आइ सुन। आइ बुढ़वा के काट दे पूरा जथा जमीन अपना नाम। आइ आइ निकाल देख देख आइ बुढ़वा के काट देबै। हाँ छोड़ दो मेरा बहू को। आइ जबा देखला काट देबो। बियाह के काल छियै। ओना भाग के नहि जे कोइ भगा देतै। सब का आइ के ला। हाँ। सब सब का सबके निकाल। भागो नहि। हाँ, सबके निकाल। नहीं जेबै हम नहीं जेबै। हे, चलू, चलू। घर में चलू घर जा जा हम ये घर में कतौ। निकाल हमहू निकाल सब निकाल अरे तीनू तीनू बेटा बराबर। सब निकाल चल तीनू बेटा बराबर छै। तीनू के तीनू निकल। अरे हम कहाँ जाएंगे? बुढ़वा के जे खाद खाद पिलवा भरतै तऽ नहीं अबै निकालै ला। चलू केना नहीं रहबै घर। ए, जो जो समाज बड़का टा छै। चल जो। बाप रे बाप, बुझियो तैयो सब्सक्राइबर बाबू, देखियो केहन हमर तीनू बेटा भऽ गेलै। आइ देखलियै छोट छोट बात खातिर कते महायुद्ध खड़ा कऽ देलकै। आइ लेकिन एहिमे हमरे गलती छै, सारा सारी हमर गलती छै। जब हमरा 3 गो बेटा छलै तऽ 3 गो घर बनबैके चाही। आइ एगो घरमे नहि गुंजाइश होइवला छलै। आ तैयो देखियो एकटा घर छलै, आ देखियो एकटा घर खातिर कते लड़ाइ झगड़ा भेलै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, अगर 3 गो बेटा रहै 4 गो बेटा रहै तऽ 4 आनाके घर बनबैके चाही, आ 1 आनाके बनेबै तऽ कखनो कखनो कल्याण गुंजाइश बाबूजी नहि। हमरा रह देथिन, आब झगड़ा लड़ाई नहीं करबै। हाँ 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 हाँ। हाँ हाँ बाबू, अब झगड़ा झगड़ा नहीं होता का, एडजस्ट कराई तो कॉल लेबै। हइये चल बाबू, हम कता जेबै, हम कता जेबै, हमरो रहे दाना। आँय सब कथी लए झगड़ा करै छै आपसे में? किया झगड़ा करै छै? कमा खटा के ला, देखै छी एते दूर खालिए ने रे, एहिमे अपन घर खड़ा कऽ देबै। तोरा दुनू भाई के रहै लए हम व्यवस्था कऽ देबो। ठीक है बाबू। जब तोरा सबके बियाह हेतौ तब ने हम व्यवस्था करबै। हाँ बियाह होते ने, बियाह से पहले व्यवस्था कऽ दह तब ने कनिया के रखबे घर में। कमा के ला, बियाह से पहले हम एकरा 4 वाला घर देखै छी, तोरा कोठा वाला घर बनवा देबो। ठीक और है। कुछो ठीक। खाली कमा के ला। हाँ हाँ ठीक है बाबू। एना नहीं झगड़ा लड़ाई कर। बाप रे बाप, माथा पर का बोझा पर हल्का भेल, हल्का भेल। देखा तऽ देखा केना सबटा छीट छाटि देलकै सामान सबके, सब छीट छाटि देलकै। सब्सक्राइबर बाबू, एहन गलती कखनो नहि करब। जै गो बेटा रहत तै गो घर बना लेब, तकर बादे गुंजाइश छै। आ नहि बनेबै, एगो घरमे चाहबै 4 गो बेटाके गुजर काटि दी, से नहि कटैवला है, नहि कटैवला है। नहि तऽ झगड़ा लड़ाई हैत जेनाकि हमरा घरमे भेलै।